नमस्कार। हम फेर उपस्थित छी अपन एकटा कथा लऽ कऽ। संवाद शैलीमे लिखल ई कथा अपने सबक सभक समक्ष प्रस्तुत अछि। कथाक शीर्षक अछि नेपाल दासक नागरिकता। फेर कहि रहल छी, नेपाल दासक नागरिकता। आउ कथा दिस बढ़ै छी। कथा छोट छिन छै, आ बेसी घबरायब नहि कि बहुत गोटे घबरा जाइ छथि कि आब कथा कतेक सुनऽ लागी। मुदा ई कथा छोट छिन अछि आ संवाद शैलीमे छै, आ विश्वास अछि जे अहाँ सबके पसिन्न पड़त। कथा की छै, कहाँ छै, एहिमे की छै, कतहु व्यङ्ग छै कि आब नहि छै, कि की छै, मर्म छै अथवा की छै, से सब नहि कहब। ई सब अपने अहाँ सब जज करब, अपने अहाँ सब देखबै। तऽ तैँ आउ कथाके रसास्वादन करी सब गोटे। की नाम हो बुढ़वा? नेपाल दास। बाप के नाम? नेपाल दास। बुढ़वा ठीक से बोला। ठीके से तऽ बोलै छी हजूर। बेटा हो? मर कैला नहि रहत, बेटा है, पोता है, सब है। ओकरा सबके की नाम हो? बेटा के नाम भेलो नेपाल दास आ पोता के नाम भेलो नेपाल दास। एक तऽ मरब बेरमे नागरिकता लेबऽ अयला है आ दोसर भंगतराह जकाँ बजै छै। अहाँ जे पूछै छी से न जवाब दै छी हजूर। तऽ की सबके नाम नेपाले दास हो छौ? भोरे भोर जनकपुर के देवी चौक आकि विद्यापति चौक पर सब भांग खा के अयला है। देखू, झूठ के इल्जाम नहीं लगाल जाओ हाकिम साहेब। अच्छा बोला, घर कतऽ हो? नेपालपुर। आ देश के नाम? नेपाल। हौ बुढ़वा, तो हमरा मगज पर गैस चढ़ा देला, आब गैसी लोग खाए पड़त। तो आब जे खाए पड़ के होए से खाओ, लेकिन हमरा जल्दी से नागरिकता दू हजूर। ई केहन नाम हो, केना नागरिकता दियो? आब जेना दिअ, नागरिकता तऽ हम लैए के जायब हजूर। नहि सुनै छियै ओनी मंत्री सुनके बात? मंत्री सुन चिचिया चिचिया के बोली है जे नागरिकता टोली गांव गांव चलि गेल, अहाँ नागरिकता नहि देब? हम धरना पर अही जग बैठ जायब हजूर, एको गो काज नहि करऽ देब। अहीं सबसे सीख लेने छी हजूर, गृह मंत्री जखनी पूछत तऽ अपने बुझबै हजूर। बुढ़वा एना कैला आतंककारी जकाँ डेरबै छा? हम तऽ नाम गाम खाली नेपाले कथिला रखने छा से पुछलियौ ग। अरे बिन डरने तऽ घरोवाली से प्रेम नहि होइ है, आ अहाँ सुन तऽ ठहरली कर्मचारी। हमरा बुझाइए शाही शासनमे भरना भेल होत। ऐसे तोरा कोन मतलब? अहाँके रंगे ढंग कहिए हजूर, लोकतंत्री संस्कार अहाँमे अखनी तक नहि आयल ग। हम सब तऽ पूरा पूरी ऊपरसँ नीचा तक लोकतंत्री आ गेल छी, ताहिसँ सब नाम नेपाले भऽ गेल। ऐसे केना हो बुढ़बा? आंदोलनमे नहि देखलियै हजूर, राजा के नाम पर जे जे नाम है सब बदल देलकै विद्यार्थी सुन। महेंद्र संस्कृत विश्वविद्यालय के नाम बदल कऽ नेपाल संस्कृतक विश्वविद्यालय भऽ गेलै। त्रिभुवन विश्वविद्यालय के नाम सेहो कहलकै बदलला। सड़क के नाम बदललै, नगर के नाम बदलि गेलै। से हजूर हमर मोन डरा गेल। हमहूँ शाही सरकारके सपोर्टर रहियै, से ताहिसँ राताराति सबके नाम बदलि देलियै। से बात ह? हाँ हजूर, हमर नाम रहे महेंद्र दास, आब भऽ गेल नेपाल दास। बापके नाम रहे त्रिभुवन दास, आब भऽ गेल नेपाल दास। बाबाके नाम रहे पृथ्वी दास, तऽ भऽ गेल नेपाल दास। बेटाके नाम रहे ज्ञानेन्द्र दास, तऽ भऽ गेल नेपाल दास। पोताके बड़ शौक से नाम रखने रही हजूर पारस दास, कऽ देलियै नेपाल दास। बाप रे, राजा के नाम से एतेक प्रेम? हँ हजूर, हमर खानदानो के प्रेम आ हमर गौआ के सेहो बड़ प्रेम रहे, ताहिसँ हमर गाँव के नाम राखि देने रहियै वीरेंद्रपुर। आ जहिया लोकतंत्र के घोषणा भेल तहिए सौंसे गाम मिल के नाम बदलि देलियै नेपालपुर। बड़ चलाक छा हो बुढ़वा, अहूँ कम अनघिचू नहि छै हजूर, तखनी से खाली टाइम पास केने छी। अच्छा ला ई फारम आ भर, लेकिन एहिमे लोकतंत्री नाम नहि, पुरनके नाम चलतो। अच्छा लाउ, अहूँ तऽ पुरने छी ने हजूर। त्रिभुवन दास, ई दास कोन जाति भेलै हो? दास तऽ काथो लिखे है, कथबनियो लिखे है, तत्वो लिखे है, महत्वो लिखे है। हजूर, नेपाल के कानून जाति पाति नहीं माने है, आ अहाँ हमरा जाति पूछै छी? अहाँके बुझल नहीं है जे संसद में नेपाल के छुआछूत मुकुत देश घोषणा केलक? अहाँ पर कानून लागत हजूर। ओना दास टाइटल से हमरा सुन के सब जाति वाला फायदा भऽ जाइए। तो हमरा बड़ा डेरबै छा बुढ़वा। ई फार्म भर आ प्रमाण लगाब। ए प्रमाण तरमाण हमरा जोड़े कुछो नहीं हजूर, हम मजूर आदमी छी, जग्गा नहीं जमीन, अलानी पर घर बनेने छी बस। तऽ दू गो प्रमाणित करऽवला आदमीके सही कराबऽ लाबऽ पड़तौ, से भऽ जायत हजूर। एगो हमर बेटा आ दोसर पोता, ओकरा सुनके नागरिकता है, ओकरा सुनके है, आ तोरे नहि भेल छलो अखनी तक? अरे बेटा हमर पंचायती व्यवस्था के पछलगुआ रहे, वही बेर में ओकरा भेट गेलै, आ पोता प्रजातंत्र में झुंडा उठलकै तऽ ओकरो भेट गेलै। हम ही बुड़बक रही, ककरो नहि पाछू लगली तऽ नहि भेटल। मरऽ बेरमे शाही शासनमे लगबे कैली तऽ शासने नहि रहल। आब लोकतंत्रमे लागल छा नहि कि नहि? से तऽ पूरे हजूर। लाउ जल्दी दिअ नागरिकता, अहूँ बड़ टेटिया छी। बेटा पोता छोड़ि कऽ दोसर से सही कराबऽ ने। से कथी ला? कोन कानूनमे मनाही केने है? अब से तऽ हमरा मालूम नहीं है। अच्छा अच्छा, ला लाबो ओकरे सुन के। हे उ सुन चलि आयल, जल्दी से सही कराउ आ नागरिकता दिअ। अच्छा लाब, ला आ भऽ गेलो सही, ला नागरिकतो तोरा भेट गेलो, ल ला नागरिकता लाउ हजूर। जहिना प्रचंड से डरा के गिरजा सब बात मानि गेलै तहिना अहूँ मानिए गेलै हजूर। बुढ़वा त्रिभुवन दास, एगो बात कह, आइ 80 बरिसमे ई नागरिकता लऽ कऽ तोँ करबा की? एहि देशमे झरो फिरे जाय जाओ तऽ नागरिकता मंगे है, ताहिसँ एगो लऽ लेली, नहि तऽ एहि देशमे आब हेबे की करे, सब तऽ विदेशे भगै है। आ जा जा, भऽ गेलै नागरिकता, जा बुझि गेलियो बात तोहर, आब जा दोसरोके चांस दहो। जाइ छी हजूर, लेकिन ओ जे लिफाफा देलियै से ठीकसँ सरिया कऽ राखि ले। प्रणाम प्रणाम, धन्यवाद।